गे रुकले गे। नहीं आए, हम नहीं रुकब। रुकब तऽ अहाँ बड मारि मारब हमरा, हम नहीं रुकब। पूरा पूरा चमड़ी के बखोल देबो, रुकना। नहीं आए, हम नहीं रुकब। अगर अहाँ पकड़ लेली तऽ हमरा बड मारि मारब अहाँ, बड मारि मारब, नहीं रुकब। मारबो मगिया की चमड़ा के खोइया ने चढ़ा देबो तऽ हमरो नाम चुना लाले। किदा किदा पकड़ा दे के तऽ मन से फेर हमरा बड मारि मारत। भाग दे, भाग दे हमरा। आइ तोरा खैर नहि हेतौ, रुक। के बुझै छी मगिया, एकरा कहलहुँ हम जाइ छौ पेटिया तऽ हमरा कहलक हम अपने चलि जेबै मर्दाबा। आँय, आ ई गेल आधा रास्ता पर दोसर छाड़ा मर्दाबा के मोटरसाइकिल पर बैस गेल आ ओकर बाद मुँह में पान चिबा के चलि देलक। आँय, उ तऽ गाँव वाला हमरा देखलक तब ने कहलक केना ना बाप। किया ने रास्ता पर दोसर के मोटरसाइकिल पर बैसल रहे आ तैला मन से तू हमरा खून कर देबे, खून कर देबे तैला तू। आँय, हम दोसर मर्दाबा नहि छियौ जे तोरा छोड़ि देबौ। आँय, इज्जत मान मर्यादा ले हम जियै छी आ तू दोसर मर्दाबा साथ जेबही, दोसर मर्दाबा। हम नहीं पकड़ाबै, अरे हम नहीं पकड़ाबै, मार के मार के तू मर्दाबा हमरा खून कर दे। ये जत्ता चलबा कहू, चल चल आय। लेट के उठलियै से बाप रे, झाड़ा बड जोर लागि गेल। लेट के उठलू से उठबो नहि करै छै। जोर के लागि गेल, बौआ सब सेहो नहि गेल। बाप रे, लेट रहल छै। ठाड़ा कहाँ गेल तोरी बहिन? ई की हम देख रहल छी? आय, उठाइए ना। देख अतः जुआन जहान मर्दाबा के छोड़ के हमरा बाप के केना उठाइए ना। अखन के हम तोरा बतबै छी गे। देखा देखा, अखन मारलिए फाइट हाइला नहीं आ पहलिए कोखिया लगे। ये बुढ़वा के देखा, ई तो और एक नंबर का छिया। हरी मौगी ने घुस के आइ आइ हो। केहन छ तू, केहन छ? बौआ, झाड़ू सटक गेल बौआ। झाड़ा सटक गेल। ले डिब्बा आ चला उठ, जा झाड़ा फिर ले आ। झाड़ू सटक बीच में घुसिया रहता प्यार चपा के। कनिया मोचो पड़ि गेल। तो मत पढ़ ले ना। हमरा पास में मूंग छै, मूंग मूंग लगबै। तो की करियो हम? हम लगा देब। ओए, तू जा, तू जा यहाँ से, पहले जा झाड़ा फिर ले आबा। बात कर ले आई मोर जा मन जा लागत हो। मारे किया छे, मारे किया छे? कम से कम से त कह दू, मारे किया छे? मारे किया छियौ? हाय, तोरा ओन्ना के कहलियो से गए मगिया हम जा रहल छौ पेठिया, त तू हमरा मना क क आ अपने निकलि गेले आ दोसर छड़ा मर्दाबा के मोटरसाइकिल पर बैस के भरि पाँजा के पकड़ि क, हाय, आ ओकरा साथे चलल जाइ छलै नहीं गए। आउ। ओ तऽ शुक्र मना कि गांव घर के लोग सब हमरा देखलक तब कहलक हमरा से एहि तरह के बात हो बौआ, तब तोरा खिन्हारि के हम पकड़लौ। गई में गए। की बुझै छी? अच्छा तऽ मर्दाबा के रहै आ तब दोसर छोड़ा मर्दाबा के मोटरसाइकिल पर ये हम कोनो अहाँ जी का छियै जे चलते चलते कतौ से कतौ चलि गेल। जाइके तऽ कहि देली आ जखने आधा रास्ता में गेली हमर टांग बड़ दुखाय लागल तो बुआ के मोटरसाइकिल पर हम बैस रहली आ डर नहीं धने, डर नहीं धने छलियै, वही चीज आयल कि जोर से पकड़ा गेलै। फेर धैने नहीं छलियै हम। बेसी बदला ना लबर लबर तो मार थोपे से सोच सोच कर देबो। सोच की कर देब? डर तो टेर कर देली हमर। अब केना के काम धंधा घर के करब? नहीं चलल हो त कथी ला चल देलही? झोला ल के पर्स ल के चल देलही। गए। नहीं सकै छै चले में त कथी ला चल जाइ छी? हम अपने चल जैतौ पैदल पैदल। तो मार देना मनसा, मार देना। बैठो रे दूसर के मोटरसाइकिल पर केना नहीं बैठिए? तोरा साइकिल ने जुड़े हो क्या जे ओइ पर बैठा के हमरा कतौ जो? हमरा नहीं चलल हो त ई मतलब की दोसर छोड़ा मर्दाबा साथे जेबी तू? जो काम कर तू लेनी जल्दी जो। एक लगा पहले पहले कल गया पूरा करब, जल्दी ला। आइ तारीख से बाद मो गया तू एको बेर घर से बाहर निकलना तकर बाद तोरा हम देखा ये ठाड़ दुखाय है। डार पूरा घुट्ठी का छोड़ा देबो घुट्ठी के, बेसी बाजला तो डार दिखाई लगले। लिया चल ले लिया ना। आ आ आ कहीं मैं आ की भगलो, की भगलो डार में, की भगलो? हाथ में तोरा लगवा धो ले तो हम काम करे छे पर से मारे छे से। फिर बदला मगिया बेसी चढ़ल बढ़ल बात तब तोरा देखा देबो। कुछ जगह तोरा कर गुलगुला। गाय हमरा काजो पर जाए के है, जल्दी नाश्ता बना। मशीन छी हम मशीन। मगिया के नहीं आना मारबे पिटबे तऽ चसैक जायत, चसैक जायत। बोलो की करे लगा? कनी डर के ससैर नहीं दिया। इहे लोही लगाओ। हाँ। आ जा तू का घुट्ठी छोड़ा देबो घुट्ठी। रह दी, रह दियो। कि घरे में हम तो रह दियो, यो जाके कोनो दोसर मन से करवा लेबे हम। नहीं करबेबे, नहीं करबेबे, नहीं बाजू, करबेबे। बाजू। गलती से मुंह से निकल जाए त की करिए? गलती से मुंह से के जाओ। जल्दी ना साला मकाज पर लेट हो जाए के। वाह वाह वाह, मार के दशा बिगड़ देला। कहना काज पे लेट हो, नाश्ता दिए कते से दिए जब बनानी नहीं छिए त आ कते मशीन छिए जो बना बना के तुरंत द दिए। लोग बना ले जल्दी आए दुआरे किया कि सबके घर में गैस चूल्हा है त तुरंत बना ले। आ हम सब दिन चूल्हे पर धुकुर धुआं धुकुर धुआं करैत रहे छी। हमर दुकान को बुझाय पर पुटा मनसा कहीं के नहीं त कते कोनो दुख नहीं बुझाय हमर। दोसर मौगी सबके देखे छी त कते नीक से रह जाए अपन घर में, कते नीक से सब काम धाम केला, हर चीज के सुविधा। हमरा घर में कुछो नहीं आगि लग गेल है। रूप का बड़ा गुरूर था मुझको, रंग का बड़ा गुमान, अरे शादी करके बाबूजी हमको कर दिया मोगी के दान। अरे अपने जिगर को थम के बैठो, अपने जिगर को थम के बैठो। धिन तक धिन तक धिन। अरे भौजी की बात है? ये घर बाबा हुआ। हाँ। सुनलियै हन कि अहाँ घर में गैस चूल्हा है कनी। जा त गैस चूल्हा रहतै नहि। ए तऽ कहले कनी रोटी जे हम बना लेती, हमरा देर भऽ गेल छल। हमर घर वाला काज पर जेतै, कहलकै मौगी जब तक हम फ्रेश होइ छी तब तक रोटी बनऽ के चाही, नहि तऽ दागि देबो हम। ताहि दुआरे चूल्ही पर नहि होइत तऽ कनी गैस पर बनबै देती। भौजी कोनो बात नहीं है का रे, अपने घर है यहाँ के, बुझलहुँ? हाँ। हाँ। तऽ चलू ने। गैस चालू कऽ के रोटी पका लिअ। तऽ चलू ने, देखा एहिमे दिअ कोनो ने। कहै वाला बात है? आउ ना। आउ ने ये, देखा दिअ ना। देखियौ देखियौ कते स्टैंडर्ड किचन है हमर। ऐं गे my गे my गे दाय गे दाय, आइयो एहि पर की ना? यहाँ पर एना है का यहाँ के घर में सजायल किचन। गे दाय गे दाय, आइयो बौआ आइयो, एहि पर बर्तन रखै छियै? सबटा बर्तन के धो कऽ, बुझलियै, एना कऽ धो लै छियै, बुझलियै? हाँ। आ पट दही एना कऽ सजा लै छियै। कहाँ कहाँ हो गया बस गए अपने मने पानि निकल जाए। दाय गे दाय, आइयो अहाँ के कल नहीं चलबऽ पड़े है नहीं? टोटी सिस्टम है, टोटी सिस्टम। वाह, वाह, बटन के एना के दबा दियौ हाँ। आ पानी झिरी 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 गिरे लगै। एहि पर केना बनबै छियै, केना बनबै छियै? कनि देखा दिअ, फटाफट आइ पर बनाबू। केना बनेबै? तवा चढ़ा देलियै। हाँ। बुझलियै? हाँ। आ बटन के एना के ऑन कऽ देबै। हाँ। आ लाइट के फूक दही एना के बारि देबै, देखलियै? अरे बौआ, ओहिमे मटियो तेल नहि देलियै, अपने पजरि गेलै। आ ओहो ओहि लऽ कऽ? हाँ। गे my गे my, आ हम जे आँच पजारैत रहै छी चूल्हा मे, चारि चारि गो माचिस के तीली खत्म भऽ जाइत, लेकिन आँच नहि पजरैत रहै। आ कते सुन्दर रोटी हम बेल के पर चढ़ा दिया। लप से रोटी के बेल के ताव पर धऽ दियौ। दाय दाय, हे हमरा हर चीज का शौक लगले रह जाए बौआ। ई कहबो ने कर छी मर्दवा के, कनी कुछो हमरा लाइफ के दिए। सारी तो लाइफ के देबे ने करे है हमरा उ। कनिया है? अखनी अहाँ के कनिया नहीं है, पढ़ाबे लग गेल की? पढ़ाबे ला नहीं गेने छोरा सबके। अच्छा। हाँ, M A B A C A D A ई सब विद्यार्थी के पढ़ाबै है, ओहिमे बहुते रुपैया पड़े तब ने एते डेवलप केने है का। अहाँ के कनिया पढ़ल या? हाँ। आय, लेकिन एकटा बात हम नहीं बुझली। की? अहाँ एहन लिबास में किया रहै छियै? जा, नहीं बुझलियै यहाँ? नो। हम तऽ एहि दुआरे सजि धजि कऽ रहै छियै कि दुनू प्राणीमे जे है कहियो खटपट नहि हुए, बुझलियै? ओ बेचारी अबै थाकल मारल आ सोफा पर जाकर बैस रहै है बुझलियै हाँ। आ चट दही हम चाय बना कऽ दऽ दै छियै कऽ आ चाय पीला के बाद चट दही यहाँ पर दूगो परोठा सेक कऽ आ परतही ओकरा दऽ दै छियै कऽ बेचारी खाइ है तऽ आत्मा चुराइ है बुझलियै आ हमरा चबसिए दऽ देलक सब कुछ अहाँ बना के दै छियै देबै नहि तऽ एँ भरि गाँव के लोक सब हमरा कहै है कि की की जे ढोरबा सन के से हमरा भेटे के चाही जे घरवाली के सबटा काम अपने हाथ से कऽ दै है हैं तब ने पूरा रहै छै धा सहि धसि कऽ तैयार भेल घरमे आ घरके सबटा काम काज कऽ कऽ तैयार रखै छियै जब तक हमर बहू पढ़ा कऽ अबै तब तक गिदाय गिदाय काश हमरो आरके घरवला जे एहन रहैत ई भेलै अहाँके फ्रिज कथी कहलियै फ्रिज भेलै आइए बौआ हँ एहिमे कते ठंडा लगैया सबटा बर्तन सब ठंडा भऽ गेलै एहि लए सुतैत होबै ये भौजी हम एहिमे किया सुतबैये आँय? ये हम तऽ एसी वाला रूम में सुतै छियै क कनि हमरा घुसा दू ने एहिमे ठंडा कर दे हम गर्मी अहाँ बड़ नहि लगै घुसबै छोट छोटे छोटे बच्चा घुसि सकैए अहाँ तऽ नमहर छियै ने एसी कथी है हे देखा दै छी इधर इधर आउ इधर आउ आउ एसी देखा दै छी अहाँके यह देखियौ एसी वाला मशीन देखियौ लागल है एसी वाला मशीन य हाँ हाँ ये बुआ कनि चलाओ ने ये चला के देखा दू हाँ चलाओ ना ये देखियौ हाँ हाँ बढ़ले बढ़ले आहा कते ठंडा लगे है बुआ ये ओ my गे नीक my लगैया ने भौजी ये बड़ नीक लगे है ये बड़ नीक लगे है अगर हमरा बियाह जे नहीं भेल रहत सारा धुआ जरे तो हम अहीं से बियाह क कहि आ, रह जीती बीए करे वाली बहू हमरा आबि जेतै ओ हाँ। गिद्दा गिद्दा एहि दुआरे मन कर रहल यऽ कि कते सुंदर रूम अहाँके लाग आ देवालो छिछलै है ठंडा भऽ गेलै पूरा पूरा यहाँ के देवालो छिछलतै प्यारे तऽ फिसलतै गिद्दा, गिद्दा, एते बड़का टीवी सुंदर। देख लियौ बड़का टीवी देख लियौ यहाँ में हीरो हीरोइन के जे फिल्म चलैत रहै है एते बड़का टीवी हाँ दाय गे दाय गे कते बड़का टीवी है यार बाप रे बाप भौजी अखने हम चला के देखा दै छी चला ना, चला ना। अखने चला के देखा दै छी हाय दाय गे दाय गे दाय गे दाय कते सुंदर लगे देख में देख कते बड़का बड़का लगे है कते देख कृष्ण हे हे हे, हाँ हाँ गुस्सा आ गेलै डूब गेलै बच्चा नहीं जो पानी में ते दुआरे हाँ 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 दबा गेलै दबा गेलै दबा गेलै नहीं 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 हाँ हाँ भौजी आब बंद कऽ दै छी एकरा हम बंद हट ना कनी देखत ना पूरा बच्चा कखन निकलते पानि में से ये हमर बहू चलिए तऽ ये बहू हमर चलि छोड़ू ना गेता गेता हाँ हाँ मार दो के सांप के मार दो के हाँ देखो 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 हाँ देखो मोरी के निकल गए हाय दल के के my के my आ ये सांप के फेर दल के याय पूरा गाँव खोजि लेलहुँ कतौ ने मौगी के पता चलल तब जाके पता चलल हन कि ढोरबा के घर में मौगी कहाँ गेल कहाँ छै गे देख कहाँ है यो घर में कहाँ ये कतऽ गेलै गाय के गाय कते सुंदर गाना बाजि रहल छै मन करे नाचि रहल हम पहिली बार नाचि रहल छी हम पहिली बार नाचि रहल छी हमरा नहीं है ये ये हम की सब ये करने जान गे मौगी गे ओतऽ हम तैयार भऽ कऽ आ काज पर जाय ला हम रेडी भेलहुँ आ तब तू ओतऽ आबि के नाच करै छै अरे छोड़ू ना छोड़ू ना कथी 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 तोरा हम खोजै छलियौ हाँ, आ तू ओकरा अंगना में आबि कऽ आ तकर बाद तू नाचि रहल छलै हाँ, देखली ना कत बड़का टीवी है हम कहने छली बाप दिना में नचने आ टीवी देखले से हमरा बर्दाश्त नहीं भेल गा देखली गे, ओ एकरा रूम में एसी लागल छै एसी एसी फ्रिज देखी ना कत सुंदर गद्दा है मन हे तऽ हे हे एहि पर टांगे रखियौ एहि पर टांगे रखियौ हमरा बहू गाड़ि पर है देखी ना कत सुंदर गद्दा है टांगे रखियौ दोसरा के गद्दा देख के दोसरा के टीवी देख के दोसरा के एसी फ्रिज देख के तोरा सेहनता लागो गे तो कथी लग गे ओकरा ओकरे काम देते आ तोरा जहाँ हम मायके के घर हो चाहे कि कुछो हो दूर जा लेकिन तोरा तोरे काम माइट के घर कोने पर आसान लगे है कते सुंदर देवाल छिछले है हम माइट के घर निपते निपते हमर हाथ दुखा जाइत रहैया हाथ दुखा जाइत कते नीक छिछले है ऊपर से नीचे नीचे से ऊपर हे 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 स्केल लाइट देवाल में स्केल लाइट हेतै तोरा हम छिछला दै छियौ देखी ना हे देखी ना फ्रिज छलै देखी ना कते नीक फ्रिज है यार खोलने छ देखी ना फ्रिज छलै यहाँ बड़ नीक लगे फ्रिज एहिमे है देखी ना एहिला हवा लगे एहिला हवा लगे है जा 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 ठंडा ठंडा मौगिया आ, सुनो ना तू दोसर के चीज देख के तोरा किया से सेहनता किया सेहनता बोले चल अपना घर चले पता नहीं कते टाइम लगे छलेगा रोटी गे गे चूल्हा पर खाना जब बनबै छै उएह नीक या ई तोरा गैस नहि धातु चूल्हा पर दोसरा के गैस सिलेंडर देखने छियै हम चूल्हा पर बड़ टाइम अरे रे बांठा मर्दा मारे तोरा बौ से जे है हमर बौआ के अपने चिकन है को बुझला कि ना बुझला आय तऽ चिकन- बौ के हुरपेट ने छी तो हुरपेट बने अपना बहू काम कुछ करू यही के लेट हो जाए तो रोटी बनवा चल आइएगा रोटी बनवा चल लो आइएगा जा बौ के ट्रंक में बंद कर दी है हैं हम ट्रंक में बंद करू चाहे पेटी में बंद करू आ चाहे घर में बंद करू तोरा तू के कहे वाला रे ये तऽ कथी भऽ गेलै रे कथी भेलै लेतै तऽ की भऽ गेलै? हम फेर नहीं बुआ हम फेर नहीं अहाँ घर पर बस चल यार करा पापा नहीं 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 छोड़ो ना जाए बेचारी केहन चिकनिया छै रोटी पकाबै लए आ से पों पोता मर्दबा ओकर भुटबा जे है घीच के लऽ गेलै का सबके भाई के कमाइते कमाइते गारि फाटै छै हमरा बहिन के झाड़े फिरे खेत गारि फाटै है बाप रे बाप। एहन बहिन के तते झाड़ होइए से लागै छै फुफुआ जाइ छै कमाइ पताहो नहि चलै छै लागै छै की छै से? पाव रोटी रोटी करै छै रे ढोलबा ई देखी तऽ कथी छै ये दैया के दैया ई तऽ कोन मौगी के पाइट खसि गेलै हन आँय? बुढ़बा के हम बुढ़बक बना दै छी का बुढ़बक बना दै छी का बाद में कथी छै ई? ई कथी है हाँ ओ बाबा हाँ ई जे है अथी है का पाव रोटी हमरा तो हम जाइ छी चाह जरे खायब कक्का ई बड़ फायदा करे है का जेकरा झाड़ा पतला होय है ना हाँ। आ उ पाव रोटी जे खाय है त पेट जाय बंद भ जाय है का तहन तऽ बढ़िया छै तब ला ला एकरा ठीक जे छै। बढ़िया जगह चाय में बोर बोर के खाई है नाम नाम हमरा पाव रोटी मिलल नाम नाम हमरा पाव रोटी मिलल गेदाय गेदाय लोग के कोठा अटारी देख के हमरा शौख लगैया जे हमरा कहिया होत कहिया होत लेकिन ई टाट वाला घर से छुटकारे नहीं मिलैया जिंदगी भर एकरे हम लेबैत रहै छी हाथ में बगहा से लागि जाइया आ डोरबा बुआ के घरे जे गेल छलियै ओकर देवाल तऽ हाथ जे एना के रखै छलियै तऽ धाइ सन छिछल जाइ छलै धाइ सन छिछल जाइ छलै आ हमरामे लेबते मुनिते लेबते मुनिते हाथमे बगहा लगैत रहै जिंदगी भर एकरे निपैत रहू पोतैत रहू कतऽसँ बंठा मर्दबा से हमर बियाह भऽ गेल ई झोपड़पट्टी वाला घरसँ हम कहिया छुटकारा पायब से नहि जानि से नहि जानि कहिया छुटकारा पायब हम कनिया कनिया हाँ बाबूजी कनि चाह दिअ ने पाव रोटी खेबै की कहलखिन कनि चाह दिअ ने हाँ हाँ इहो तऽ आबि छथिन हमर माथे भोग आबि जाइ छथिन ना कोनो काज मिले है ना तऽ हमरे कपार खाय आबि जाय चाय बना दिअ तऽ नाश्ता बना दिअ ई कऽ दिअ उ कऽ दिअ कथी करथिन अखन के चाय पी कऽ ई पाव रोटी खेबै बुढ़ बुढ़ के पाव दाँत रोटी? दाँत नहि ने छै तें खेबै पाव रोटी ललखिन हाँ हाँ कहाँ गिदा गिदा ई पाव बाबूजी ई पाव रोटी नहीं छै पाव रोटी छै नहीं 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 बाबूजी पाव रोटी नहीं रोड छै पर मिललै हिनकर काम के चीज नहीं छै ई बाबूजी रोड पर मिललै गोरा से पूछली तऽ कहलकै पाव रोटी छै के कह देलकै के बेवकूफ छलै से कह देलकै पाव रोटी है नहीं छै पाव रोटी ई ई जाथुन ए पाव रोटी छै तऽ हे भगवान हमर दिमाग नहीं ना खाथुन पहले से हमर दिमाग खराब है हिनकर बेटा तो हमर पर सोच के दे जाथुन जाथुन बता लाउ लाउ पाव रोटी छै तऽ अहाँ बाबूजी की कहै छथिन नहीं छै हिनकर काज के चीज छियै तऽ बुढ़ा केना पगला गेल है किया फेर हमरा माथा सन केलक फेर सनकाबै हिनकर माथा हमने सनकाबै छी नहि नहि पाव हमरा सिखाउ नहि गुज गुज करी तऽ पावे रोटी छै ने बाबूजी मर्द के खाए वाला चीज नहीं छै औरत के चीज छै ई औरत खेतै आ मर्द नहि खेतै केना हुनका समझबियै हम केना समझबियै लाउ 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 जल्दी हमरा जाथुन जाथुन ना नहीं हम हम लोग खे पानी में उमे बुड़ हम नहीं चाह नहीं जब तो पानी में तो बुड़ के खे हे भगवान पगला देते बुढ़बा पगला देत तेहन मर्दावा हरदम दिमाग खराब करता है बुढ़बा तऽ हम पीटब से कहि दै छी हमरा जीत करब तऽ ई हमरा पीटथिन तऽ की करबै तऽ हमरा पीटथिन ये खाली आइ के खातिर नहीं देबै तैयो नहीं हम देबै हिनका नहीं देबै जाथुन पता नहीं पर जानथुन ना बाबा हम कतऽ जेबै पता नहीं पर जाथुन ना हमरा घर दुआर नहीं तऽ मैं तऽ हमरा तऽ बुझाइया की उठा के फेंक देबै उठा के फेंक देबै हम ककरा फेंक देबै हिनका फेंक देबै ए अहाँ आब तऽ होइ छै फेंकल हमरा छोड़ू मत जाथुन जाथुन नहीं हम नहीं जा हमर हमर साथ दो रास्ता से बेसी बदल जाथुन हमरा हमरा जाथुन ले ले बुढ़वा पाउरोटी खुआ ना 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 पाउरोटी हमरा दऽ देलक ना ना जाइ छी चाबे भिजा लिअ चौक पर हे भगवान केहन पागल बुढ़वा है पाउरोटी छलै ओ कहता आ से गेलै चाय ने भिजा के खाइला पागल के घर में हमेशा नहीं करे जाब एक तो मर्दवा हरदम मर्द रही बुढ़वा हरदम बात कहैत रहे कतौ के भोकनी रहै छै हम कतौ भोकनी तऽ नहि ऐसे नीक हम नैहरा चलि जाइ छी नैहरा चलि जाइ छी नहि रहबै घर में हम नहि रहबै के रहतै घर में नहीं रहै के हमरा रहतै टांग पसारि पसारि के दुनू बाप बेटा मरि जाओ जरि जाओ कोनो मतलब नहि हमरा दुनू केकर मुँह देख के उठलहुँ से कामो नहि लागल हमरा जाइ छी एहि रौदमे कतऽ बौआब घरे पर जाइ छी आराम करब मरबै गे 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 के कतऽ चलि देलही कतऽ चलि देलियै जाइ छी अपन नैहर हमार नहि रहबै घरमे नहि रहब आइ आइ कथी छी हम कथी छी ढोल कि जेम्हर से जे से बजा दो जतबे अहाँ मारे पीटे छी अहाँ बात कहै छी ओतबे अहाँके बाप हरदम बात कह पर रहै जेम्हर से भेल तेम्हर से 10 गो खाली बात सुना दैया कथी छियै हम आँय कथी छियै पहिने- आ कथी पर अहाँके घरमे रहू कथी पर रहू घरमे यह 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 टुटली मरैया पर में रहू यह टुटली मरैया पर में जे दिन रात हमरा लेवा मुना पड़े हम माटी के घर में हम नहीं छी रहे वाली आब सुन लो हमर बात एगो कान खोल के गे कथी कहै लए चाहै छ तू हम नहीं रहब ये सैया माटी के घर में पक्का पिटवाई दबलम जी पटना शहर में पक्का पिटवाई दबलम जी हम नहीं रहब ये सैया माटी वाला घर में पक्का पिटवाई दबलम जी पटना शहर में पक्का पिटवाई दबलम जी नहीं हम रहे वाले छी अब माटी के घर में कते नीक हमर जीजाजी रहे छथुन पटना में पक्का वाला मकान है हुनकर आ वही बगल में जमीन खाली छै चलू के नहीं तो के 10 धुर ल लू आ ओते पक्का पिटवा लू ताकि दुनू प्राणी आराम से रह सको ओतऽ एसी लगा लू फ्रिज लगा लू कूलर मशीन ई सब चीज गैस तैस ई चूल्हा पर बनेते बनेते माटी घर वाला घर निपते निपते हमर हाथ दुखा जाय देखियो तो मुँह कान हम केहन लगै छी देखियो तऽ कनी तोरी केकरो बहिनी घरवाली एहन होतै? दोसर वाला बाबत खोजे छ गे आँय? दोसर के पक्का के मकान है प्लास्टर कैल है दोसर के घर में टीवी लागल है फ्रिज लागल है एसी लागल है आँय? गैस चूल्हा है तकर वाला बाबत कर छ आँय? हाँ आ करबै अगर नहीं ई चीज अहाँ करबै तो हम नहीं रहे वाली छियै घर में रहू अपने आब हम चलू अपन जा जा नैहर। जा जा गे कथी एना किया करै छ तू आँय? एना किया करै छ केना नहि करू सबटा शौक अरमान हमर जरि के रहि गेलै घर में कुछो नहीं पूरा होया आये गे हमर कोनो शौक अरमान नहि कतौ नहि हमार जे मन होय से अपने मर्जी से करै छी हमर कहल एकोटा नहि करै छी दिन भर नौकर जी का घर अंगना में खटैत रहै छी लेकिन कुछो अहाँ नहि पूछै छी कि हाँ अहाँके कथी चाही नहि चाही अहाँके मन में की यऽ कखन तऽ घरवला घर जी का बात करै छी अहाँ कखन तऽ जेम्हर से अबै छी तेम्हर से 10 गो खाली गारि दै छी अरे तू दोसर के देखांस करै छी ताहि कारण ने हम बाजै छियौ दोसर के लोक देखांस नहि करबाक चाही जकरा जतबे रहए ओतबे मे गुजर करे कटैके चाही आँय? आ तू जे दोसर के बात करबी ओते हमरा है ओते क्षमता यऽ गए भगवान भगवती दिन अपनो सबके बदलते सब दिन एना नहि रहते हमरा अहाँ से बात नहि करे के हटो जाय दो हमरा जाय दो लसा कह दै छी घर जा घर नहीं हम जाब केला जाब घर में घर जा नहीं जाब तू हमने ओना नहीं खिसिया ओना नहीं खिसिया तू तू जे खिसिया जेबी हमरा छोड़ के चलि जेबी तो हम कतऽ भऽ के रहबै कतऽ भऽ रहब के अकेले रहबै अपन टांग पसार के फैल भऽ के रहब सकेत भऽ गेल हम छी तऽ नहि सकेत भऽ गेल यहाँ के तै दुआरे नहीं। रहब अकेले अपन नहिरा तोरा सब दिन नहीं काज देतो ससुरे के आस हेतो बुझले ताहि दुआरे चल घर में चल नहीं हमरा रह के जो के थे या देखिन देखिन तखन खाली एनी ओनी काम काज करैत रहो हमरा कुछ देखी हम पैसा कौड़ी कमेबै अगर जे पैसा कौड़ी कमायल भऽ जेतै तऽ हमहूँ नीक जकाँ घर बनबै गै गै सब दिन हमर एहने घर नहि रहतै बुझली ताहि कारण रुसनाइ आ नहि कानल खींचल कर दोसरके देखाउस नहि करी लोक चढ़तै एरोप्लेन पर तऽ तू कभी हमरो चढ़ा दे तऽ ओते क्षमतो रहतौ तब ने तोरा चढ़ा देबौ आँय तऽ तू कुछ समझबे नहि करै छी लोग कते दिन काम देतो हमरा कते नहीं दिन काम अहाँके देतो कोनो बात नहीं सुने का चुपचाप चल जाओ हमरा लग से चल जाओ आ देखा गया छोड़ो हमरा तू जे नहीं राखी छुच्छे में घर वाली थी छुच्छे में घर वाली छुच्छे में छिछलो चल अबै छी अहाँ देखी हम अपना भरि तऽ चाहै छियै कमा खटा कऽ बढ़िआँ जकाँ घर दुआरि बनाउ लेकिन ओते हमरा नौकरी थोड़बे है आँय सरकारी नौकरी आयत से 40-50 हजार रुपैआ महीना आयत आँय एक हम ठहरलहुँ गरीब आदमी मजदूरी करै छी तकर बाद 2 रुपैआ कमाइ छी तब हमर घर परिवार चलैए एहि तरहके बात करबही तऽ हमर तऽ घर तऽ बिखरि गेलै बिखरि गेलै कि नहि तू कह तऽ से तू समझै नहि छी लोकके देखै छी ई है फल्लाँ है चिल्लाँ है ताहिमे तू लागल रहै छै एनी टाइम आँय ओहिमे लागल रहै छै आ ओ देखाउँस कऽ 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 हमरा बेर बेर कहै छै ई चीज आनि दिअ ओ चीज आनि दिअ गे क्षमते मोताबिक कोनो काम कयल जाइ कन क्षमते मोताबिक पैरो जे लोक पसारै है तऽ चादर जतबा टा रहै ओतबा टा पैरो पसारै है जब नहीं छल घर दुआर नहीं छल हमरा सम्हारे के हिम्मत तो नहीं लेती बियाह कऽ के कैला लेली लेती ररुआ रहती यहाँ कुमठेले रहती तब तो नहीं कोई कहत ना ना करेला गे तोरा नसीब में आब एहने घर वाला मिललो इएह माटिए के घर तोरा नसीब में छलो तऽ इएह घर में नहीं अभी आ केतनो जे चाहती हम राजा के घर में चलि जाओ तऽ होइतौ होइतौ गे नहीं खिसिया। झरल ये तऽ कथी कर आराम कऽ ले पहिले तकर बाद खाना पीना बनैहा खैहा पिहा पहिले आराम कऽ ले बनेबे नहीं करबो हम बनेबे करब हम तऽ बनेबे नहीं करबे खाना पीना नहीं बनबे जाइ छियो नहीं ना कर नुकर करा नहीं करा ना कर नुकर हर हर खटखट केला से सटिए है नहीं घिसा जाए कन घर सटिए में। सटिए है नहीं तऽ मारबो लात हम कहि दै छियो तोरा में हम नहीं सटबो तू हमरा में नहीं सटबी तब पति पत्नी के प्रेम बढ़ता है आँय, नहीं चाहिए पति के प्रेम तू यहाँ खुश रह जहाँ में खुश रह तहाँ में खुश रह देखै छौ जेना पहाड़ तोड़ के आयल तेहने सुति रहै के तेहने सुति रहै लेकिन कते गर्मी लागि रहल है हमरा तऽ नींदो नहि आबैया नींदो नहि आबैया दिन राति छरपटा कचमचा कऽ रहि जाइ छी कचमच एगो बात ढोरबा बौआ लए चलि जेतै तऽ कते नीक रहितै ओकरा घरमे तऽ ए सी लगल छै ठंडा ठंडा हाँ ठंडा ठंडा हवा हाँ मर्दबा सुति रहलै रह दो हम चलि जाइ छी टोरबा बौआ लए आरामसँ भरि दिन सुतबै आ साँझमे उठि कऽ चलि अयबै रह मर्दबा रह तू मोर अकेले एतै हम तऽ निकललियो जाइ छै तऽ हमर जे है मीना कुमारी बहु जे है बजलकै स्कूलमे कहलकै कोका कोला के दूगो ठंडा के बोतल लेने आबू जे गर्मी बड़ लगै है का एहि दुआरे जा रहलियै दैया ये घरवा बुआ ये कत जाइ छियै कनि घर खोलू ना चलू ना भीतर ये भीतर चलू ना कनि हमरा एसी के हवा लगा देती बड गर्मी लागि गेला एसी के हवा लगा देती आ कनि फ्रिज में का पानि ठंडा ठंडा पिया देती ये बड हमरा शौक लागल बताय ये। भऽ गेली हन यहाँ आँय एक दिन यहाँ के ये ढुका बौआ, देलहुँ ये ना, एसी नहीं ना। खोलि कऽ देखा देलहुँ आँय आ से यहाँ पड़ै गेली हन पड़ै गेली हन एना किया बजै छी चलू ना कनि काल रहब आ ठंडा जायब नहि तऽ हम साँझमे घुरि कऽ घर चलि जायब आ हे बुटुन बा जे बुटुन टीप कऽ आ गैस पर मे चाय जे बना लै छलियै से कनि चाय बना कऽ हमरा देब एक गिलास एक गिलास देब एक गिलास हमरा देब हम पियब हे ओना तऽ फ्री में नहीं आबि जाय एसी के हवा एसी के हवा में लगै छै बिजली बिल बुझलियै कि नहि आ गैस जानै छै कते महंगा है से 1200 1300 के अबै है गैस सिलेंडर ये बो ने बटन टिप दियो अखन चाय बना दियो कथी है फ्री कहिए अहाँ धनिक मनिक छा के कोनो फर्क नहीं पड़त ओते से कथी फर्क पड़त चल चल न ये नहीं नहीं ओनाहितो हमरा घर में घुसे के लेल आदमी के साफ सुथरा वाला कपड़ा चाही नहा सोना के तैयार भऽ कऽ अबै तकरा ढुके दै छियै आ यहाँ तऽ पूरा देह में जे कादो माटि लगेन छी का अहाँके कोनो गुजारा नहीं है जाउ यहाँ से बात करै छी एक दिन परका देलनि तऽ बार बार परकल है कऽ केना अहाँ बजै छियै भने बजै छियै का एहन अवस्था में आके घुसि जेबै घर में कथी लए कथी धर्मशाला है ये धर्मशाला है मुँह उठा कऽ चट दही आबि गेलहुँ कहलकै कि तुम से पर हम जा रहलियै जाउ तऽ से केना के बाजि कऽ चलि गेलै मुँह पर मे दूसि तो हमरा हाँ भऽ गेलौ एसी के हवा लगल अहाँ तऽ भऽ गेलौ फ्रिज के ठंडा पानी पियल अहाँ तऽ की करै छियै भऽ गेलौ गैस पर का चाय पियल भऽ गेलौ गे ये लोल धीपा के पिया देलकौ ना पिया देलकौ ना गे नहि ढोरबा बुआ ताला मारि कऽ चलि गेलै हे ओहि दिन आयल रहियै तऽ बड़ नीकसँ हवा लगा देने रहै बड़ नीकसँ गैस जला कऽ हमरा रोटी बनबा देने रहै कते नीक फ्रिज रहै चुप घर में हमरा ओतऽ सुतले छोड़ि देलक अपने भागल रमैक के रमैक के भागल ले जाइ छी एसी में हवा लगा फ्रिज में का पानि पियब बतही कहीं के नहीं तऽ गे अपन माइटे के घर है तऽ बिल्डिंग वाला के फेल करे है बिल्डिंग वाला के फेल करे है आ कले के पानि पिए छियै तऽ बुझी फ्रिज के पानि पी रहल छी हम फ्रिज के पानि पी रहल छी। आ चूल्हे पर का खाना बनबै छी तऽ शुद्ध भेलै शुद्ध। जते शुद्ध चूल्ही पर का खाना के होइ है ओते गैस वाला नहि। आ पुरवा पछवा जे अपना अंगना में हवा बहै है बुझी ए सी के फेल करै है। ताहि दुआरे कहै छियौ दोसर के चीज पर सेहनता नहि करैके चाही, शौख नहि करैके चाही, फलना के ई है चिलना के ई है, जाइ छी शौख पूरा कऽ लेब, से नहि करबाक चाही। सही कहै छी अहाँ। ये एक दिन ढोरबा बौआ देखा उखा के हमरा ललचा देलक, सिहन्ता लगा देलक, आ दोसर दिन जे अयलियै तऽ मुँह हमर दागि देलक, दुहारि पर से भगा देलक। दागि कोना नहि देतौ? छिछनर वाला काम करै छै, अपने अपने करै छै छिछनर वाला काम। नहि, ताहि दुआरे सुनि ले कान खोल के, आइ तारीख के बाद कोनो चीज पर श्यामता नहि करिया। सही अहाँ कहलियै ये, दोसर के देख कऽ नहि शौक करबाक चाही, अपना जतबे रहए जेहने रहए ओहने में खुश रहबाक चाही, ओहने में। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, हमर कनिया तऽ समझ गेलै, लेकिन अहों सब समझ जाओ यौ, दोसर के चीज पर शौक सियनता नहि करू। अहाँके भगवान जतबे देने है ओतबे में गुजर बस्ती करू, ओतबे में गुजर बस्ती करू। देखलियै हमर कनिया दोसर के चीज देख देख के कहै फलना के ई है चिलना के उ है, आँय आइ अखन देखलियै कते बड़का बेइज्जती भऽ गेलै। ताहि दुआरे जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। जतबे भगवान देने है ओतबे में खुश रहू।